जाइए, बॉर्डर हम टपा देंगे। रुक जाइए, कहाँ भागिएगा? तोरी बहिन। चलिए ना आज। नेपाली पुलिस हमको छोड़ेंगे कुछ हम, करबे नहीं छोड़ेंगे। किया। आए, इंडियन इंडियन पुलिस का पुलिस क्या हमको पकड़े? क्या कर लेगा? नहीं पकड़ेंगे, चलिए ना। कहाँ जा रहे हैं? आज दारू होली चाहते है। हम टपा लेंगे, सब बुझ रहे हैं। आज होली है तो क्या होली लेके भाग रहे थे? होली में दारू न टपाएंगे तो क्या टपाएंगे? रुके। देखिए। क्या ले जाए? देखिए सर, एमे एमे कुछो नहीं है। जो नहीं था तो क्यों भागे? सर, आपके डर से, हमरा पुलिस से बहुते डर होता है, इसलिए हम भाग आए। उतारिए पहले। छोड़िए ना सर। कैसे छोड़े? घर जाती हैं हम। हम पहले चेक करेंगे तब जाने। देखिए, नेपाल बॉर्डर पर हमरा सबटा चेक कर लिया है। हाँ। कोई कुछ नहीं किया है, नेपालियो पुलिस नहीं कुछ किया है। तो इंडिया पुलिस छोड़ देगा आपको? देखिए, तो इंडिया के आप भी हैं, हम भी हैं इंडिया के। तो उससे क्या बहस है? सर, सर के छोड़िए ना। नहीं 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 छोड़ेंगे। इसमें अरे जो सोचते हैं हाँ। कि ये कार्टून में दारू हो गए, तो दारू नहीं है सर में। आप नहीं हमको सिखाइए, हम सब जान रहे हैं आपको, नहीं तो हम पाक देकर सिखा देते हैं। दारू नहीं है। सर देखिए, देख दिखाते। दिखाइए। ये देखिए, ये पंखा के निशान है ना? तो पंखा के एमे निशान है। पंखा है। हमको नहीं सिखाइए, सीधा देखते डंडा। सर, सर, सर। सीधा नमरा देंगे। सर, सर, देख। निकालिए, नीचा करिए। नीचा कर। सिलेंडर में लोग तो दारू पकड़ाता है, अब हमको सिखा रहे हैं। सर, है। है? बात ये है। देखते, देखते, हम चुटिया देंगे। देख, देख, देखिए, देखिए। रखिए। रखती है, रखती है। रखिए। रखती है मैं। सर, नीचा में हम नहीं राखे ला चाहे छियै। हाँ। कियाकि एहिमे पूजा वाला बुनिया है। तो बाप क्या हुआ बुनिया है, अथी है? बुनिया है सर। हमको नहीं सिखाइए, नहीं तो उतारिए। देखिए। नहीं तो थाना पर ले जाएंगे तो बहुत दंड ले लेगा। सर, दंड के की बात है? हाँ, एहिमे खोलिए। एहिमे आन चीज हेबे नहीं तो दंड हमरा कथी ला लेते? नहीं तो जुर्माना हमको कथी? हम खोलेंगे तो छोड़ेंगे नहीं। सर, का फेर खुल जेते तो सील मारल नहीं हेते हमरा बुते। तो हम मरवा देंगे, खोलिए पहले। सर, हम कैसे खोले? हमको नहीं सिखाइए। केना खोले सर? अब हम नहीं मानेंगे। सर, छोड़ दीजिए। खोलिए। सर। अरे छोटा, बड़ी भाई के हिसाब से टेप से मारा है। सर जी, सर जी, हाँ। पैसा दे देते हैं कुछ और। छोटा नहीं सुनिए, हम पैसा के भूखे हैं, पैसा के। सर जी, कैसे करती हैं आप? कैसे करती हैं? निकालिए। देखिए सर, सर, बात ये नहीं। अरे चुट्टा, गंजी सब है। अरे ये चुट्टा, लेडीज वाला गंजी सब लगता है। ई हम अपना बहू दुआरे लऽ जाइ छियै सर। देखै छियै, ई हम अपना बहू दुआरे नुका के अरे लऽ जाइ। बाप रे बाप, केहन महक रहै छियै नहीं कहीं। आ महकतै किया? ई नबका है, नबका, हम दोकान से खरीद मरेंगे नहीं चुट्टा। बहू दुआरे खरीद लिए। देखिए कितना पैकेट। अरे ये चुट्टा, ये कहाँ से आया? ये कहाँ से आया? पंखा है, सीधे पांग देंगे हम। क्या बुझे? सर, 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 हमको बाबू, बाबू, हमको सिखा रहे हैं। अगेर भागेंगे आपको। नहीं सर, नहीं सर। नहीं, नहीं। बाबू, मैं आ गई, मैं आ गई, नहीं। मैं आ गई, मैं आ गई, मैं आ गई, बापू, मैं आ गई, बाबू, बाबू। आई होली है तो या बैसल छी दीदी, अपना दुनू गोरा रंगो रंगो नहीं खेला, केला टेंशन छी बैठल। गे की रंग खेलू? आय हमरा तऽ टेंशन एहि दुआरे भऽ रहल कि तोहर जीजा देखबे तऽ कहै छी नेपाल गेलै, नेपाल से दारू टपा कऽ लैते इंडिया। अब बुझा तऽ हमरा टेंशन लागल है एहि बात के कि अगर कहीं बॉर्डर पर धरा गेलै तऽ पुलिस पर से बड्ड मारि मारतै, बड्ड आइये मारि दीदी, मारतै। बॉर्डर पर पकड़ लेती जीजा के पुलिसवा तब? चुप न, हम तऽ बियाह से भगवान से मंगबै छी कि हे भगवान, हमर घर वाला के कतौ कोई नहि पकड़े, सुबह सुबह चलि आबै। तू नीक से बाज। आय देखी न गे, ओना के मना केली कि हे दारू तारू नहि बेचू, तऽ ना बोल होली में खूब आइये बिकेतै। दीदी, तो तू केला पठा देली जिया के गया दारू मना लाबे करते लागी? रहि गेलियै। एक कार्टून बेचलकै, दू कार्टून बेचलकै, 10 कार्टून सठि गेलै। हम कहलियै बस करू, आब नहि ज्यादा लोभ करू, ज्यादा लोभ करब कहियो पकड़ा जायब। लेकिन नहि, हमर बात नहि मानलकै, कहलकै हे, एक एक कार्टून हम टपा के अबै छी। दीदी, बॉर्डर पर ना। चोरिये चोरिये चलि एबै से होली के कहै दिन बुझी ना। बॉर्डर पर ही पुलिस सब ठार भेल टुकरी लागल से से कि तऽ अथी देखी दारू ने लागे गे। से पकड़ ले तू। चोरियो तक कहूँ ये या खेत में कहूँ पकड़ लेलकै रे, बाहर के बड्ड मार मारते गए। हाँ, दीदी। और एक में लाइक पुलिस पास हम नुकियाल रहे कि हम करू बुझी त हमरा टेंशन भ रहल या गे, कहाँ होते नहीं होते, कोन हाल में होते, से बात के हमरा अभी तक टेंशन भ रहल या। काका, आब। ए बनुकबा, हाँ काका। आई होली के दिन दिन में दारू कतौ मिलतौ रे? हाँ, टेंशन जरूर के जाइ लै छै हमरा। चूना चूना लाल ये मिलै छै, आब ने अतै अतै लऽ जाइ छै तोरा। चूना लाल, चूना लाल भैया। के के की काम या? हे, अहाँ अहाँ के छी? के है? हम चुनालाल के साइड छियै। साइर? ए, तऽ हमरो तऽ साइरे लागल। बा, या, या, आ, सर, अरे, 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 के दीदी अरे, का जगी जी, के दीदी का के दीदी का यार बौआ सब, अहाँ सब की केलिए या? आ भौजी, हमर बहिन के रंग किया लगा देलिए? अहाँ ना के अपना बहिन- दीदी संगे खेलती, जिया आ संगे। भैया के सर, हमरो साइरे लगतै ने। अरे बुझलिए सारे लगते। की काम है? की काम से लिएगा? काम के बात करू। काम तऽ जे हेबे हेतै, पहिले रंग लगा लिअ भौजी। जा जा, नहीं नहीं नहीं, अरे अभी बिजनेस के टाइम है, की काम से इन्हीं से बात बाजू अहाँ। कहली अधिया दिया ना, एगो अधिया दिया ना, काका खड़ा है, देखै छियै ने? यौ बौआ, हैं? दारू तऽ खत्म छै। नहीं, खत्म अहाँके है? भैया ली गेले है नेपाल। कखन नेपाल से टपा के कखन अबै छियै? तक हेतै, कखन? अरे कहै छै रे, तोरा नहि मिलतौ, तू जिद करै छली है। टेंशन नहि लाना, ओहिना बजैत रहै छै। कहली कखन तक? अरे कखन एतै नहि एतै, हमरा अखन कोनो ठीक नहीं है। के दारू ले आयल है? हाँ, गुड़की है बस। गुड़की, गुड़की है ने? हाँ। ए, तऽ लाउ ने, अतै बैठ के पी लै छी हमसब। लाउ, लाउ। अरे रे बौआ, आ, गुड़की दारू है काका। बढ़िया वाला है ना? ओरिजिनल है ना, ओरिजिनल? ओरिजिनले रहै है। हाँ, फेक नहीं लाउ देबै। ने, अतै बैठ के पी लै छी। फेक नहि साली देबै। जी, ताबे रंग लगाउ ने। हम अपना जिया संगे पहिले होली होली ताबे हम खेलती। होली खेलै छी, तो अनि खेल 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 खेल, हमरा तऽ मजाकवा नहीं लगतौ, तू ही खेल खेल। साला कहीं के होली खेले आयल। भौजी, हमर बहिन से हटि के रहू। होली है, बुरा नहीं मानू ना। कैले कोन में से किया? नहीं बुझै छी, दुश्मन सब लागल रहै है अतै अतै या। अतै काका बैठा, हल्ला नहीं करिया। ई बुढ़बा के तैयार दुआरे जे जा होली अभी। अखन जे दू पैक मारि देबै ने भौजी, तऽ दू पैक जे मारि देबै तऽ भरि दिन खेलैत रहबै होली, तऽ एकदम मजा एतै। केना दै छियै पौआ? 25 रुपये। ओ गिलास? पैसा के 25 रुपये टेंशन गिलास नहीं लाना, हम छियै ने काका, तोरा पीबै ला नहि तऽ पैसा बढ़िया हेबाक चाही है ना, एकदम करवा। जल्दी से पियो, जल्दी से निकलो। कहली चखना और नहीं है? अखनी कुछो नहीं बनल है। बबुआ, चस कर। टाइम से एकदम न बने। यस काका। जल्दी से पियो, पैसा ला, निकलो ओतऽ से। दीदी, की? कहने कि एगो एक गिलास हमरा दे ना। मारि देबो तोरा, मारि देबो। भौजी, बड़ी एक कड़क एक माल माल है है ये। लेकिन। अहाँ के की लगे, हम डुप्लीकेट बेचै छियै? दियौ ने, दियौ ने भौजी, एक पैक और दियौ ने। आब दीदी का दीदी। एक पैक और दियौ ने, जल्दी दियौ ने। पैसा। काका, तू कमे पिय न, बेसी पी लै छ तऽ बड़ तू हल्ला करैत रहै छ। पैसा ला जल्दी से, पैसा पैसा दियौ, पैसा देब दियौ ने। ना। हराइयो गेलै। पैसा दियौ ना हमरा दीदी के। भेल, जल्दी से निकलू ना, कोनो ठीक नहीं, कखनी पुलिस चलि जेतै, कतऽ कोनो ठीक है। भौजी, आधी अल्लाह के भैया आयत ने तऽ फेर आब हम जाइ छी। अरे तऽ पैसा आब। पैसा आब तऽ देब। 100 रुपया भऽ गेल, तऽ दी ना दुनू को में। दऽ दियौ ना। अबै छी ने, देब ने भौजी पैसा। पैसा होली के बादो देब तऽ चलते ने, कोनो आन अरे आदमी चुप छै। रहू। अच्छा ठीक, निकलू। होली के बिहाने दऽ दे। बुढ़वा बुढ़वा। भौजी, रंग लगल। अरे हमरा ना नहीं खेले के हर रे रे। हमरे। काका, तू ही लगल सरे रे सरे रे। जल्दी से निकलू ना, कतऽ से जइयो ना अहाँ सब। रे, आराम से चल रे छोरा। ए, चलो ना काका। गिरा नहीं दी। साली जी, I love you, फिर मिलेंगे। केहन पिया कसा भेल बुझ, अखन धंधा के टाइम में माल जाए तऽ कते बिकैते, कते ग्राहक घुर के चल जाए। देखिन उधारिया लगेलु। आ खैर कोई बात नहीं, तो आई निकल पैसे देबे करते ना, लेकिन हमरा तो ये बात के चिंता भ रहल ये कि दैया के दैया हमारे घर वाला अखन तक कहाँ जीजा गेलै कखन गे? एतै के दे दियौ। हमरा डर लगैया कहीं पकड़ा नहीं जाए, हे भगवान। पकड़ा की जब पकड़ा गेल रहू, आइ पुलिस वाला तत मार मारलक कि मौत के मुंह से बच के एलहुँ हन। आइ अब हमरा बुझाइया कि एक महीना तक बेड रेस्ट करे पड़त हमरा। कहाँ गेलहुँ ये? अखन तक नहीं एले यो भिखारी के। हाय, केहन छै अहाँके? कोनो तीन पति था कि नहीं? होली के दिन में कोनो भीख मांगते गाय? आय आय, हम भीख तीख नहीं देब, निकलो घर से बाहर, जा। मारे बहिन चोर नहीं था। होलियो के दिन एक तऽ हम अपने पुलिस के मारल छी, आइ अहाँ हमरा मारि के भगा रहल छी। यो वहाँ अहाँ के माय के माय के दुकान भ गेलै के देखे आय देखै नहि के छी। हाल केलै अहाँ के यो? के करत? जीजा। के दैया के दैया के खेला गए। पुलिस वाला। पुलिस वाला? पुलिस वाला, पुलिस वाला। पकड़ा गेल छलै से? अहाँ। हे भगवान, जे बात के डर छलै आखिर बिहार भेलै यो, केना के पकड़ा गेलियै यो? बुझा कते मेर माँ कते कते मारने आया। की कहू, आई बाप रे। देखियौ। देखिए ना कहू अहाँके आय, सब तोर चोट लागल अहाँके मना दारू करै छल- टपबै चलौ नेपाल से मुड बिगाड़ि देलक ये दारू टपबै चलौ नेपाल से मुड बिगाड़ि देलक ये पुलिसवा पकड़ के हमारा गे मौगी पीठी ससारि देलक ये पुलिसवा पकड़ के हमारा गे मौगी चुतर ससारि देलक ये आ, बेसी चुतरे टिका के मारलक अहाँके कहै छलहुँ हम हाँ। कियो नहि जाओ पकड़ा जेतौ बड्ड मारि मारत देखै छै की हाल भेलै मुंह कान के भसका देने ये कचुम्बर बना देने ये उ तो शुक्र मनाओ कि मौत के मुंह से हम जान बचा के भागलहुँ नहीं तो हमरा मारि मारि के तेहन हाल करता ए गेदा कनि पहिला तऽ ए मौजी, के गरम पानि लगा आँय, आइयो गरम पानि लगा ससा आब दारू बेचबै कि नहि नहीं नहीं अब नाना ने मरिया कि हम दारू हम आप बेचब नहीं नहीं बेचब हम ये लेकिन आइ बहुते ग्राहक घुर घुर के जाइ है गरम जाय दीही जाय दी गए 100 दिन का चोरी एक ने एक दिन धराइए जाइ छै आ पहिले हमरा ई आ जा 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 आ पूरा पीठी फाड़ि देने या बेसी गरम पानी अथी से की कहै छै पुलिस वाला बेहर बेरहमी से मारलक हन हमरा चिंता नहीं करू गरम पानी से सेकब प्यार में रस्सी आ बड़ दुखाई है गे आई कान के भोकना बिलार बना देने है गे गे गे। के बहन बुझी गे गे प्यार में रस्सी बांध के पंखा में टांग के आ तकर बाद लटका के मारलक पुलिस वाला आय कते दुखाई जीजा के दीदी तै दुआरे कहै छली नहीं जाऊ अहाँ नहीं जाऊ नेपाल से दारू पास करे कोन लोभ में पड़ली आय कहियो त की हाल भ गेल अहाँ के सही बात कहले आ जीजा सही बात कहले कि आई गे चोर गए जीजा आया चोर गए आराम मिलत आराम बाप मिलत रे आई होली के दिन में बाप रे। कोन दुर्मतिया लगले बुझी के मुंह कान बना एते लेलकै दिन दारू बेचलहुँ कहियो नहि पकड़ेलहुँ आइ देखी नेपाल बॉर्डर क्रॉस कऽ आ क्रॉस कऽ गेल छलहुँ लेकिन इंडिया बॉर्डर पर का जे पुलिस छौ उ रबारि रबारि के चढ़े चढ़े हमरा पकड़ के बड मारि मारलक गे दैया गे दैया ई तो शुक्र है कि यहाँ बच अब के आबि एहन गेलहुँ। गलती कखनो नहि अगर नहीं जे करब बच के अबती तो की हाल हो जीजा, नहीं जिंदगी जिया, भर जेल में सड़ते देखी तो आय बाप रे दीदी के धीरे धीरे दुखाई दुखाई छै आ बाबू आओ ए, गे दैया गे दैया ई बुढ़बा फेर चलल है की भेल की भेलै आब ओ गुड़की तऽ उतरि गेलै दारू दियौ ने सुनने में आयल कपार ले हन, दे अहाँके कपार घर वाला लऽ के आयल हन घर वाला लऽ के अयलै हन हाँ। के कहि देलकै हिनका अरे गाँव वाला पता चलि के गेल। लिया दारू लऽ के गेलै दारू ले ला हाँ सबके भाग साला के भाग हता तो भाग रे, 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 दारू बेचे के चक्कर में साला का पुलिस के रे, की भऽ गेल पुलिस से हम मार खेलाओ निकल जा जाता से अब हम कोनो दारू तारू नहीं बेचब चला निकल निकला आइ के बाद नहीं आवे के ककरो नहीं आवे के है एक बार पकड़ेलौ तो चुत्तार के देलक पूरा ओ दार आब देलक कहियो नहि गुद्दा नहि के बेचते बाहर हमर कऽ घर वाला दारू आँय। नहि बेचते अब हम दोबारा एहन गलती करब आँय एहन गलती करब चला निकला अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू की देखै छियै अरे लोक सबके देखै छियै दारू बेचैत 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 मारि रुपैआ कमाइ लगै आ जाहि दिन पकड़ा जाइ है ताहि दिन तऽ बुझिते छियै की हाल करै है ओकरा साथे आँय की हाल करै है यौ सरकार दारू नशा पानी सब बेचै छी आँय ई सब कखनो नहि बेचू यौ बेचै छियै तऽ बड़ सुन्दर आ जाहि दिन पकड़ा जेबै सब दिनका ओहि लिए एके दिन उसैल लेत पुलिसवला बुझलहुँ एहन गलती नहि करब जेहन गलती हम करै छलहुँ नेपालसँ टपबै छलहुँ दारू आ देखियौ पुलिसवला मारि मारिके कचुम्बर बना देलकै ने तहिना अहूँ सब पकड़ा जेबै तऽ अहूँके मारि मारिके पुलिसवला कचुम्बर बना देत।